कनिया, ए कनिया। हाँ बाबू। कहलियै जलखै भऽ गेल तऽ लाबऽ ने। फेर कोनो हाकि देलकै एतऽ। गै माय सब, ए के केकर काज अछि ने? ए सब दिन आबि कऽ हमरा दरवाजा पर हगैया। ए ए रे, तोरा सबके नीक नहि हेतौ। सुनत ने, ए, हम- पेट में कछबी भऽ जेतौ, पानि दूर दूर भऽ जेतौ पेट में। सार सब हमरे दरवाजा देखबै छौ। बाबू, हाँ। हम अंगना में रहै छियै तऽ हम नहि देखै छियै, आ हिनही अबै छथिन तऽ किया मुँह के दर्शन भऽ जाइ छै? हे। आ हिनके काज तऽ नहि छी। कनिक वो बाजै जे छै से लाज शरम नहि होइ छ? आँय, ससुर पर एहन आ इल्जाम लगबै छ, दोष लगबै छ? आँय। देखथुन तऽ केना हाकि देलकै ये, बाप रे बाप। हम अंगना घर चिकन कयने रहै छी आ से है। एकदम गन्हाइ छै। बाप आँय, हे, रे। हे, बाबू। आँय, बाबू, घुमथुन तऽ पीछा पीछा घुमथुन ना। कतऽ छै? एम्हर छै? ना ना, पीछा घुमथुन ना, पीछे। पाछा? हाँ। कतऽ पाछा? पाछा घुमथुन ना। आ देखियौ, धोती में गु लागल छी ने, दोसर के हिन बेवकूफ बनबै छथिन। ये की भेलै ये? हिनकर कारनामा छै। है। बाबू के धोती में गु लागल छै, या फेर वहाँ हाइक देने छथिन वहाँ। फेर हेक देलकै? हाँ, दोसर के नाम लगबै ए छथिन। तू देखियौ ने। कथी बजै छ? ए, कतऽ धोती में लागल छै? हम तऽ एखने पैखाना कऽ के एलहुँ बाथरूम सँ। देखियौ ने, घुमा। हाँ बुढ़वा बुढ़वा, सही तक कह, देखा तऽ धोती में लागल है गु। है। आँय? हमरा धोती यानी है गेलै छ, तू उल्टा ले हगे छ, उल्टा ले दोसर के गारि पड़ै छ। हाँ, यहाँ तऽ चोर घरे में है कल तऽ दोसर के हम गारि पड़ै छै। उ बेचारी चुगली काकी के हम गेल छलै कहै जे तोहर बेटा रे तोहर बौआ बेटा भागि दे। ए, जे शपथ खिया ले। चुपचाप रह। ए, हम एखने पैखाना बाथरूम में से कऽ के एलहुँ हँ। बाथरूम में से तो एकटा के हक देलकै? धोती में अभी ताजा ताजी लागल है, हक के टूटला है। हाँ, के आ तऽ कहै भऽ छथिन, सकलै खाय ये जे ला। पानि छुआ करऽ काल में लागि गेल हेतै। हम रे रे, हम अपना दरवाजा पर हगा। चुपचाप रह। अब चोरी धरा गेल तऽ हमरा दरवाजा पर हरा घर हगला कहीं के रे घरे घर तोरा- चुलिया चुलिया हगने घुरै है नि सोने नि सनी से। रे बौआ, जते गारि दै के छौ, रे बौआ, जे शपथ किया हम नहि केलियो रे बाबू रे। चुपचाप रह। बाप रे बाप। हमने हगलिए, हमने हगलिए। रे, ई दोसर कोई हगल को बुआ। हाँ, तू हमर गुह के सुंघी फेर आ ओ कहिया- गुह सुंघी। अब हमर एते किस्मत खराब होल, तोर गुह हम सुनिया? गुह चुपचाप सब हिनका लागल छै। आइ के बाद जे देख रहले हग तऽ हमरा से बुरा कोन घर से निकाल देबो सीधे। रे, हम हर हर नहि हर हगलियो रे, हमरा बात पर विश्वास। चुपचाप रह। देखा आ तऽ हिनका लागल छै, पड़ोसिया के कथी धोती में लागल है? ई कथी है धोती में लागल? कथी लागल? ई की लागल है? कते हम प्रूफ करिया ई के हगने, के हगने? देख तऽ ताजा ताजी हगने, जेना हगने छथिन हेते छड़ नहीं चाहिए। लेकिन हम नहि हा, साफ कऽ दै छियौ। कहियो माने ला बुढ़बा तैयारी छै। ने हम हेक देलिए, हमर बहू हेक देलकै, तू नहि हगला हता आ कि हमरा धिया पुता है से आके हेक देलकै? जे हगलकै तकरा भगवान नीक नहि करतै। अपने के- हाथ में, पैर में आ गन में ओकरा टाटी फूटि जेतै। हाँ, तोरे होता उल्टा ले है के उल्टा ले दोसर के गार नहीं पड़ा, तोरे गार लगता। बाप रे बाप, है गेलै गुमती मार के बुढ़ा घुस रहे। चुप सर, है गेलै गुमती मार अरे के। हम अपने झाड़ा फिरलहुँ आ तकर करे लागि गेल हेतै। देखलियै, बाप बाबू रे अबै बाप। छथिन। हैं? चोर हमरा धरे में बदनाम करे सब करैया। दिन के चोर कहीं अथी भेलै। हां ले ले हम- धरे में कर। हम पोछि कऽ फेंक दै छी। ले ले, हमरे पर विश्वास हो ना, फेंक दै छियौ। ना लेकिन दोसर हम तेसर आके हेक देलकै जे हम कहै दूरा दरवाजा पर। आह, घर अगरा के आइ के बाद कह दै छी अहाँ के खाना पीना पर कंट्रोल करू बुढ़बा के। रे बौआ, एखनो कहै छौ हम नहि हगलियौ, हम नहि हगलियौ, जे शपथ खिया ले। चुपचाप साफ करा। हाँ, साफ तऽ कर दै छियौ। आ जहिया पकड़ा गेल जे हगैया, हमरा बदनाम करैया, आब तऽ तकरा धरा छोड़ब गेल तऽ आब कथी के दोसर धरेतै? तकरा हम छोड़बै नहि। चारि गो रोटी मांगे तऽ दुइए गो देबै, भात दू करछुल मांगे तऽ एके करछुल देबै, कनिके के देबै। पचे है ने बुढ़बा के लीवर अतरी कमजोर भऽ गेलै हन। हँ रौ, ठीक छौ, खाइए ला नहि देना रे, हमरा नहि देना। चुपचाप रह जा, हाथ बतिया के आबा। नहि देना हमरा खाइ लए, हम तऽ छोड़ि दै छियै ना। हैं? अपने एक बच्चा के रत्ती छलै खाइ ने तऽ छियौ। हगला ने किया अंगना घर में रोड पर चलि जैतत ना। ओहि दिना हमर नाम लगबैत रही, देखू तऽ। नहि, हम कहली कि कहीं भऽ गेल होती तऽ हो जाइ है ना। जा जाउ अंदर जाउ, खाना भेल है? हाँ, भऽ रहल। चलू खा लै छी दुनू प्राणी। एना तब दोसरा ए सुनथिन सुनथिन। की करै छी? देखियौ, आइ भंडा फुटलै हन। कथी के? ए ओ घंटी बुढ़वा के जे ओतऽ हेग दै छलै। हाँ। अहाँके बेटा के नाम लगबै छै। हाँ, हाँ। से आइ धरेले घंटिये बुढ़वा हगै छलै। अच्छा देखियो, एगो चीज है, भगवान के घर में देर छै, अंधेर कतौ ने छै। सएह हमरा ने। हमर बच्चा बाल गोपाल के एतेक बुढ़वा आगि उठाबै छलै। हमरा बुढ़बो एलै लड़ै ला, बुढ़वा तऽ लड़े के गेलै। मंगला एलै, मंगला के जे कहलियै जे हमर बेटा 4 दिन से मामा गाम में अछि नहि की कहै छै गेला झाड़ा बुझियौ, मंगलो कहै छल अहेंके बेटा के नाम। आ मंगला तहन ओ बातो बुझि गेलै लेकिन बुढ़वा नहि बात बुझलकै। बुढ़वा जे हमरा कते गाड़ पर का की कऽ कऽ गेलै ने कहे "ए, जे ने से कऽ के देबा ई कऽ देबा उ कऽ देबा बेटा के सम्हार ला कोन बात कहलकै। आ बुढ़वा अपने बूढ़ बुजुर्ग के एहन किरदानी छै आ बाल गोपाल के आगि उठाबै छै। ओहो हम नहि आँय? बुझतियै, हमर बेटा से पहिले ट्यूशन कहू। पढ़ि के आबै छलै ने तऽ वएह देखलकै। हम देखियौ तऽ जे चीज रहै छै ने ओ चीज देखा हम जाइ छी, हमरा काम छै हल्ला टोला होइ पर छलै से कि हगल के हगल। गणेश काका प्रणाम प्रणाम। हाँ खूब खुश रह। अहाँ की कऽ रहल छियै? दूरे दरवाजा अहाँ छेड़ दै छियै तऽ कमसँ कम एतबो तऽ लिहाज करू जे बूढ़ भेली। हँ अरे कहै छै कि घर फूटा गंवार लूटा। हाँ कहलकै जखन हमरा अपने घरमे भूर फूटल अछि तऽ टोला पड़ोस आ समाज के लोग तऽ कहबे करत ना। सौंसे गाँव चुरमुर भेल है। हट। हट, हमरा की कहै छै अहाँके अपने शर्म होइके चाही। हमरा पुतोहु है, शर्म बेटा है। हुअके चाही। हँ? हम हगै छियै रे। के दोसर बेटा के हगि दे? हे हम हगै छियै दोसर बच्चे अहाँके दूरा पर। दूरा पर हैं? हिनके जकाँ हम छी। हे कहि देलियौ आइ के बाद यदि हमरा टोकला ने तऽ हम ई नहि बुझबो के छा तू। शर्म करू, शर्म करू, दूरा शर्म दरवाजा करू। पर झाड़ा फेर हैं? जेता नहि हे कहीं हमर बात बेटा बदल। कहलको मंगला कहलको सौंसे हैं? गाँव हल्ला है। सौंसे गाँव हल्ला है। तोरा दरवाजा पर नहीं लगेलियो हगेला। अरे रे तोरा दरवाजा पर नहीं लगेलियो हगेला। हमरा दरवाजा किया हगौ? सार कहीं कहीं हिनका गाड़ी- दरवाजा पर हगलिए। बुद्धि भागला का लिहाज करै छी। भागला किए के भागला लाठी किए? मारबा हम। जाउ कहाँ यौ? की आ, गुनगुना जा रहल छी। अरे बाबूजी के इलाज किया नहि करबै छियै जे सौंसे जे छेड़छाड़ रहै दूरा पर सौंसे गाँव हल्ला भेल है? की कहिए हम तऽ ओकरा से परेशान छियौ। किडनी तऽ नहि खराब आब भऽ गेलै? खाना पीना पर कंट्रोल करे तब ना, बूढ़ भेल जाए कनी खाना पीना पर कंट्रोल करब आ सेहो नहि करै है। आ उहे दूरा पर हेक दै छलै बुढ़वा, अहाँ नाम लगाइ छलै ओकर बेटी नहि है चुगली के बेटा बेटी। हाँ। जकर हम सब नाम लगा दिए जे एक दिन हेक देलकै तऽ ओकरे धिया पुता हेक देन होते। झगड़ा भऽ जायत नमहर आ तब। तब बुढ़वा धरेलै पूरा धोतियो में हगने रहै ओ। आ गेटो पर हेक देलकै। आ संजोग से हमरा मिल गेल, हम कहलियै तऽ हमरा तऽ डंटा उसाने छल हन बुढ़वा। ओनाहिते कहे है गोले आ गाले माले जीतत रहै, उल्टा ले गाइरो दैत रहै। खूब गाइरो आर देलक हमरा तऽ की कहै छी? करबा बूढ़ के सिर में पाकल आम हगे के कतौ हगा जाए कतौ सुध बुध सब हेरा गेल है बुढ़वा के, बुझलिए? सुनू ने बढ़िया डॉक्टर से इलाज करवा दियौ, देखा हाँ दियौ। हाँ से बुझलियै? कल्याण कनि आगे कनि खाना पर कंट्रोल कर देते, कोनो बढ़िया लीवर के डॉक्टर से अतरी जे कमजोर हो हाँ, जाए देखा दियौ। तऽ ओना आ बूढ़ डॉक्टर सूढ़ से है, की देखा करबै? देबै। हाँ हाँ ठीक। बाप रे जता जता चिकन भागने चलिए ओता ओता तू भी सब जानि गेल छी। आब हम गेल छी, आब हमरा मन होइत रहैए चिकनेमे जा फेर। देख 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 तोरा तऽ हमरा पर न विश्वास होइ छलौ। अच्छा चलू करू। वाह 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 बहुत अच्छा बहुत अच्छा। कहे चिकन मोगी चोरनी आ रौदा में धऽ देता देख ओकर करनी। बाप रे बा ई घोघतनिया जेना लगे कि बाप रे बा जे चीज हमही छी आँय ई सब दिन हेग हेग दे ई आ कहियो ओकर बेटा बेटी के नाम लगे तऽ कहियो बुढ़वा के नाम लगे। रे हाँ? रे हमरा कोन दशा बाकी रखला बाबू। ए, की की नहीं कहला साल पूरा गांव में सबके चर्चा भ गेलै जे घंटी बुढ़वा जे छै अपने दरवाजा पर बाबू हगै हमरा छै, से गलती दर भऽ गेलै भागै हमरा छै। माफ कऽ दे, हम नहीं सही रे हमरा शक होइ छलो एकरा पर, लेकिन कहै छै ले नहीं केना कहबै तोरा कहबो एकरा समझ में। तोरा आरो कोन एते दुनिया इलाका छोड़ के तोरा इहे घरे अंगना सुझाइ दै छलौ? जतऽ जतऽ झाड़ा फिरे जाइ छली र एते बड़ बड़ घास भऽ गेल छै ताहि लेल बाप रे नहि जाइ। बा लोग सब सुनते त की कहते कि मंगला के बहु घर हगनी है। बाप रे घरे मारै छै रे, सबके घरे छै। कहे बाहर सुहार के चिक्कन चुनमुन केने रहे आ तू घर हगनी भाई ढेर खाइ छा खाली चल छेल छेल भरे छा हगै छा। आ महकै कते छै रे बौआ, ऐं रे कते महकै छै से देखी ना। बाप रे बाप। दही ना और बाजार से आनि कऽ किछु किछु खाइ लए। हमरा कहै छलै कि बुढ़वा तोहर लीवर खराब भऽ गेल, खाय पर कंट्रोल नहि छौ रे, अपना कनिया के सम्हाल ना, ऐं खाइ छौ एहिठाम हगै छौ। हमरा तऽ इज्जत प्रतिष्ठा गाम में बुराइए देला तो सब। खाइया खाइन दिया मोही में अगबै आ बंगना में नहीं अगबै। बे देखिए, बे देखिए, आब तोरा कतौ नहीं होगे क्यों। हे, एकरा पूछी तऽ शौचालय बनेने छै ताहिमे जारनि ठुसि देने छै। हैं? हाँ, एहिमे नहि जायब। बाप रे, हमरा तो कुछ समझ में नहीं आवे गए लोग सब। हे, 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 रे सुन रे बौआ रे, ई छुतहर वाला चाल रख, छोड़। हे, लोक हमरे छोड़, लोक ठीक से बढ़िया देख रहा पीठी को दायर दै छी हम। रे बाबू सुन, शौचालय में माटी भर के चूल्ही बैसा देलिए। बे देखिए, शौचालय में माटी भर के चूल्ही में बैसा देलिए। देखा देखा, ई शौचालय झाड़ा फिरे वाला है कि चूल्ही बैठाए और भनसा करे वाला है? रे तैं हमहूँ जे छै ने बारे बाधे वन में जाइ छी, की कहबै। अच्छा उ सब छोड़, उ सब छोड़, साफ कर दे। हे, साफ कर दे ना। हम साफ कर दिए? कथी बगल पुतौए हक देलका? हे, पुतोह के हगला हम साफ करू रे? हैं, ओते दिन से तो सब कहै छलै जे तो हग नै छ, हम साफ कर दै छलियै हैं कि कहुना हमर इज्जत बचल रहे। हैं, ई एकरा कैसे साफ करेगा? ई हगल कोई या साफ कर तू नहि हम करबह साफ? ना ना। ऐ, हाँ, साफ कर। साफ कर। महकैया। महकै ओ हगै छी तऽ नहि महकै घर अंगना में, आ साफ करबी तऽ महक दे। चल, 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 साफ कर। हाँ, कैसे साफ साफ कर आ कर? पानी मार के पूरा धोखा। बाबू गमछा दे तू। देखी फेर गमछा में पोछे। कथी में? खर पतार ले कतौ से उठा के। अरे बुआ, बाप रे बा, एक नंबर के घर हगनी निकल तोरे सबटा कैल धाले घर सुना, हगनी मौगी सुना। हमरा कपार में बथा देला। जोर जोर से नहीं बाज, लोक जे सुन लेतो हाँ तऽ की कहतै लोक? अखन बुझै छै हमही न हगै छी, हम बर्दाश्त कऽ लेब, आ कनिया के नाम जे बुझि जेतै तऽ कतौ इज्जत प्रतिष्ठा नहि रहतै। बढ़िया से साफ कर, पानी मार दही। बाप रे बा, हमरा नहि रहल जेतौ। साफ कर बढ़िया से आ गोबर से नीप दही एकरा घर घर हगनी कहीं के। बढ़िया से साफ कर।